गाम पर फोन केने रहियै जे मुखियासँ कनि काम रहै हमरा कोनो कागज बनबैके जेबै गाम पर आब पुछबै मायसँ जे छै से आयल छै कि नहि एलैए नहि एलै तऽ हमर मूड खिसलायले छै यऽ या हम दुनू डाँगके तोड़िए देबै यऽ हम चायो आर छै फड़ल गाछमे कि नहि छै से के कहलक हन सब तोड़ि लै छै के कहाँ बाप रे तोड़बै यऽ भौजी छै खिसला दुइए गो तोड़ि लै छियै आब गामपर तहनमे चलै छियै हम हमर लाठी कतऽ गेलै यऽ पुरना लाठी ने छै यऽ ई वएह जमानासँ लेने रहियै यऽ बाबा जे बेरसँ मरि गेल छलैया ताहि बेरसँ हमरे दऽ कऽ गेल छलैया बाबा जाइ छियै माय नवन अङ्गनामे पुछबै जे एलैया कि नहि एलैया जाइ छियै मायसँ मिलबै की कहलकै या नहि कहलकै माय गे माय गे की कहै छी बौआ ए हँ आगे मुखिया फोन केनहु रहो गे नहि किया नहि केलको फोन हाँ तऽ करके देखी तऽ कखन आबै छै या हेलो कहने रहियै तहन मे कागज पर एगो साइन कऽ दै लए तहन मे बड़ लेट लगा देलकै या यदि एतै रहे हम डाँग आर तोड़ि दै छियै देखी तू आइ फोन कए हेलो मुखिया जी हाँ हाँ जल्दी आइयौ नहीं भेज दियौ ने बौआ के हम दूरे पर छियै बैठल नहि हमर बौआ जाय वाला नहि यऽ अहाँ यऽ अच्छा ठीक छै चाय ताय बनल यऽ तऽ सब चीज ठीक छै हँ मुखिया जी नहि छथिन आबै छथिन फोन केलियै हन फोन केलियै हँ मुखिया जी के ठीक छै फोन आबऽ केलियै दियौ आबऽ दियौ आबऽ दियौ प्रणाम वार्ड सदस्य प्रणाम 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 हाँ आयो हाँ कहियौ मुखिया जी हाँ हाँ हम बूढ़ भए गेलियै वार्ड सदस्य बनलियै तऽ अहाँ हमरे प्रणाम कऽ लेलियै नया यंग के मुखिया जी छियै जरूर, तें ने जरूर, हाँ, हाँ। ठीक छै ठीक छै ठीक अपन- छै अपन, ठीक छै। बैठू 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 मुखिया जी आ हे रौ तोरी की भेल यौ मुखिया जी हयो स्लिप उठू। भऽ गेलियै स्लिप स्लिप यौ स्लिप नहि भेलियै आँय? हमरा लग कुर्सी छै ने अच्छा। डगमगा गेल अच्छा अच्छा बुझलहुँ जनता डगमगा देलकै कुर्सी हाँ बुझलहुँ हाँ तऽ कहियौ की काम रहै अहाँके हम फोन केने छलहुँ बौआ कहलकै जे मुखिया जी नहि एलहुँ हन एखनी तक अच्छा तऽ कहलियै नहि फोन करै छियै एतै मुखिया जी ओ की कोनो काम रहै की हँ छै काम अच्छा अच्छा घर दुआरि खसल पड़ल छै जरूर सब हेतै हेतै कहिया हेतै आ नहि हेतै तऽ जुत्ताके माला किनबै बाप रे बाप जल्दी हेतै हमरो आरके देखै छियै की करियै नया नया मुखिया बनलियै हेतै बहुत जल्दी हेतै बौआ कहाँ यऽ बौआके बजाउ घर दुआरि नहि देबै हँ हँ तऽ पब्लिक अहाँ पर धपेल यऽ जूताके माला पिन्हा कऽ सौंसे घूमे नहि नहि हँ, बाप। अच्छा बौआके बजाउ की काम रहै बौआके बजाउ बौआ वार्ड सदस्य के नहि ने जूता के माला पहिने जब मुखिया के पहिनेतै तऽ वार्ड सदस्य के अये छोड़ि देत। बुढ़ी मुखिया जी के पिन्हेबै वार्ड सदस्य के नहि ने पिन्हेबै दुनू के पहिरायब अहाँ छियै ओकर छियै। पेनिया ओकर पेनिया से जी अहाँके काम काज सम्हारि के हमरा बड़ा दिक्कत होइए बुझलहुँ करै छियै गलती अहाँ आ पड़ै छै वार्डो सदस्य पर केनाहितो के घर बना देबै कहबै जाउ भए गेलै हँ हँ ठीक ए, छै आबि गेलहुँ माँ गे हँ बड़ी काल आधा कुर्सी आर छै दलान पर कि नहि हँ छै आधा घंटा भेलो हँ भैया हमहूँ तुरंत आबि गेलखिन हन प्रणाम सरकार हँ प्रणाम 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 कहियौ बढ़िआँ छियै ने अहाँ सब हँ हँ ठीक छियै ठीक तहन बैठू कहियौ देखियौ हम अहाँके एहि दुआरे बजेलहुँ हन एहि जगह पर नंबर 8 9 नंबर वार्ड 11 नंबर वार्ड हमरा कंप्लेन आबि गेल यऽ अहाँके तहन अच्छा अच्छा बुझलियै हाँ हाँ जते भी चीज अहाँ पास केलियै हन ओहिमे आधा सीधा ओकर गायब भऽ गेलैया अच्छा अच्छा बुझलियै हाँ हाँ ओ महिला आबै छथिन हमरा लग यौ देखियौ एना एना बात छै ई छै अच्छा विमल कांत चौधरी बाबू हमर नाम भेल तहन मे अच्छा अच्छा की बात नाम विमल कांत चौधरी मेजर I am लाठी हमर नाम भेल मुखिया जी आब यौ एहन देखा। नाम तऽ हम देखबे तहन नहि केलहुँ यौ मेजर लाइन लाठी कहै छै कि आगे माय हाँ। आगे हाँ की आगे एतऽ दूगो देखै छियै एहिमे मुखिया कोन छियै आ अथी कोन छियै गे ई ई छै मुखिया जी आ उ- हाँ। आ उ छै वार्ड सदस्य अच्छा मुखिया जी भेलखिन एना एना जे करबै हमरा समाजमे रहतै या आइ देखियौ तऽ हमरा समाजके जगह पर पुलके की दशा छै अहाँके भोट दैया कथी लए? कै दिन रक्षा केलहुँ हन बताउ तऽ हमरा? हेतै हेतै हेतै। कहिया हेतै? बहुते जल्द हेतै। गेल चढ़ि कऽ तब यौ मुखिया जी, आय अने ने सुनू बौआ, सुना सुना। गरमायल यऽ यौ। गरमायल छै। हँ। हम एकर बात बुझि गेलियै, विधि के विधान है, एकरा की दिक्कत छै? की? हम कहूँ? कहू। उमर से 40 हँ। आ पेंशन कर, पेंशन पास करे खातिर बाप बाप करे छै। अखने हम पटिया दी आय? कटियाउ ना। अरे बौआ, कुछ लेतै देतै। कहियौ। अने आब, अने आब, अने आब, अने आब, बैठ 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 बैठ, एतै बैठ। नहि, कहियौ ने। बैठ ना। बैठले छी। बैठ तहन ना, तू बैठ ना। तोरा तोहर दुख हम बुझि गेलियै, तोरा पेंशन चाही, से बात ने? हाँ। आँय? हाँ। आरो तोरी कते उमर छौ? से हमरा एगो पेंशन चाही? तऽ चारि चारि गो चाही या। चारि चारि गो? हाँ, हम अपने लेब से अलगे, हम अपना माय के दिया अलगे, आ बाल बच्चा ये तकरो लेब हम। बालो बच्चा का? और की। मुखिया जी, चारि गो पेंशन का अर्थ बुझलियै? हाँ हाँ। बाप में आ घर वाली अपने। अच्छा। हम बहुत फिनिश कमेटी से पढ़ि के आयल छियै। हमरा चारि गो कहियो दऽ देबै, कहियो दऽ देबै, दऽ देबै। आइयो। हाँ। वार्ड सदस्य जी। हाँ। चारि चारि गो जे लै छै पेंशन, हम्म तऽ एगो हमहूँ खेबै ने? एगो अहाँ खाय ले। हाँ। आ एगो बीडीओ साहब के दए देबै। हाँ। बुझलहुँ? हाँ। आ दूगो हम खा लेबै। हाँ। एहि दुआरे कि हम दूगो कुर्सी मैनेज केलियै ना। हाँ हाँ। की? हाँ। अहाँ सबके तऽ भीड़ नहि पड़लै? हाँ। छै कि नहि? हाँ हाँ। आ, ठीक छै। ठीक। बौआ। हाँ। तोहर 500। पाँच छै। 500। तऽ चारू लेबै ने या हम? हाँ। एकोटा कम मिलतै तऽ बुझि जाइयौ, एतै से हम डाँड़ तोड़नाइ शुरू करब दुनू के। बाप रे बाप। बुझि गेलियै ने ने? आउ, अने आउ बौआ। हाँ, कहू। दूगो आइ हेतै आ दूगो काल्हि हेतै। रौ तोरी के, से किया यौ? है अखन के हम चारि बेर हम देब आ चारि बेर अखन के हम अहाँके बुझि पड़े कि कन्हौली मारि अरे मुखिया जी, बैठू। जनता के टिपिया बना देबै यौ। हाय, हम जब तक एतऽ रहबै, आइ हम लाठी कोइ हेतै या। हाय, अखन के हम भैया मुखिया के हमरा सतारा दे पहिले। हे, आउ सरिया के बैठू दुनू एनाहिते कर हैं। यौ मुखिया जी। ई जे समाज में रहते ये ना, तऽ के समाज के खा के बैठ गेलहुँ हन अहाँ सब तहन मे। एहन एहन पूरा समाज के बर्बाद कर देलहुँ। मुखिया बेर में आबै छी, कहै छियै हम एना छी, ई छी। हमरा अखन काम हेबै, कहै छियै हम एगो लेब, दूगो लेब यौ। जनता के चुतिया बनबै छी। आउ तऽ हम मुखिया हम अखन के हम दे दियौ, दे दियौ। आँय? दे दियौ। साइड देम दलियौ। चारू दे दियौ, चारू। अरे बौआ रे। हाँ। अरे बौआ, अरे काल्हि नहि हेतौ, आइ 500। बैठू बैठू मुखिया जी। एकदम पास हेतै हमरा हाथ। हम बेकार के जे दूगो आइ तहन मे जे हेतै, छै से जल्दी एहि चीज के करू। काल्हि हेतै। नामे छै विमल कांत। यौ मुखिया जी, यौ, डर से तऽ अहाँ कुर्सी पर उल्टे बैठ गेलियै। एगो बात करू, मारत तऽ उनटि पुनटि के तऽ भागबो करब। अरे बौआ। हाँ। आने सुन, तोरा चारू 500। पास छै ने यौ? हाँ। भऽ जेतै तब? भऽ जेतै। चलू तब, हम अखन आब अहाँके लेल मिठाई मंगबै छी। मिठाई? पुरना मिठाई मिठाई। नेने या। एकदम मंगबै छियै। नेने नेने नेने।